चल गरीबहा के बेटी, भीख मंगा के बेटी, आय तोरा हम मार के खत्म कर देबो हमेशा हमेशा के। अब कथी छोड़ दियो हमरा, छोड़ दियो, छोड़ दियो। लके चल बेटा, कोनो गप्पा में फंसा के तब एकरा बढ़िया से मारब। हां जल्दी लके चल, एकरा मार देबै आ दोसर बियाह करबै धूमधाम। तोहर बाप कहल को बचलाहा दान दहेज बियाह के बाद देबै, लेकिन शादी के 1 साल भ गेल, अखन तक दान दहेज नहीं देलको। ताहि दुआरे सोचलियो ह तोरा मार के अपन बेटा के दोसर बियाह करबै आ भर भर के दान दहेज लेबै। लेकिन माय हमर बाबू के जिंदे छोड़ ले, वो तो देबे केलकै, आप कथी देबे? छोड़ू हमरा। हमरा शौक लागले रह गया हां कि मोटरसाइकिल पर चढ़ती, गला में हनुमानी चक्की पहनती कि चैन पहनती, घड़ी पहनती। हमरा से छोट छोट छोरा के बियाह भेल हन, मोटरसाइकिल देलकै हन, घड़ी देलकै हन, चैन देलकै हन, अंगूठी देलकै हन। सब हमरा चिढ़ाबैत रहे कि भैया तोरा नहीं देलका मोटरसाइकिल, तोरा नहीं देलका हनुमानी, भीख मंगा के बेटी, कलरवा के बेटी, आइ हम तोरा खत्म कर देब। हमर कोन गलती छै? नहीं हमर कोन गलती? हमरा के मारे पर लागल छै? हमरा बेटा के शौक में सोहारी आ केला के तरकारी भ गेल। कोन बेटा एहन गाछ में आ एकरा दबोच के मार दे है। अरे हटो। जब तक तोरा मारबो नहीं तब तक हमर दोसर बियाह केना हेतै? केना बियाह हेतै? तोरा मार के खत्म कर देबो तब देखी। आइ कोना रे हमने तोरा पर करबो, कोना रे हम गोर लगे छै, हमरा बचा लो। छोड़ो हमरा, छोड़ियो केना के धोती। आइ सुखले में चाहली कि हम राजरानी बन जाबो, लेकिन कखनो ने तोरा राजरानी बने देबो, कखनो न। आइ तोरा मार के अपन दिल के भरास करबो, दिल के भरास। हम त इनकर बेटी सिखल छियै ना। बेटी नहीं, बेटी नहीं छै तू हमर, दुश्मन के दुश्मन। बाल बेटा बाल। गोर लगे छै। गोर लगे छै। कहाँ भागै छी? किनको दया नहीं आवे हमरा। दया कोन बात के? कोन बात के दया? जै समय में बाप गछने छलो, कहलकै छल कि मेहमान हम सब कुछ दऽ दे, ओकरा तऽ छलो नहीं बाप के। आ गछ लेलको, कहलकै सबटा सामान शादी के बाद दऽ देब, लेकिन अखन तक की देलको? फटल चटाइयो नहीं देलको। आ तहिना में बाप के चाही कोठा वाला घर आ बाबरी वाला घर, ओहि के लेल ढाउओ नहीं लगे है के, रुपैयो लगे है। हमर बाबू के ओते रुपैया नहीं तऽ कहाँ से दे? तें दुआरे तोरा मारि देबो आ कोनो बड़का घर के बेटी से बियाह करबै, जाकि 4 लाख 5 लाख रुपैया देतै, सोना देतै, गाड़ी देतै, घोड़ा देतै, की ने? हां ई घर के फरफराय है ना, जब एकर मौत होतै ना तब फरफराय नहीं पाबो, फरफराय नहीं पाबो। तें दुआरे के तोहर अंतिम अंतिम इच्छा कुछ नहीं बेटा, कुछ नहीं। छोड़ो। जरा पटवाली, हाँ ठीक छै ना? हम कथी हट जाए। तू हमरा घर के मामला में बोझे वाली के है बुढ़िया दान, अपना कोख में बेटी नहीं बमा पड़ल चाची यहाँ के है, एहने कोई ना करबो ना कि सरकार उखाड़ देबो हमके। हमर बोल कुछ के रख दे हमरा बहुत हमरा बचा ले। कुछ नहीं है, मार बेटा मार, मार अपन दूध के कर दी भाई। अगर हम तोरा मार दे, मार दे तोरा भाग भाई चल अस्तर होगा तोरे चक्कर में भागले हमर बो ना मुंह के देख तो तो रुक जा, रुक रुक। रुक ना। भाग के उ जेतै कता कहे ने जब कुत्ता के मौत आवे त शहर को ओर भागे है, लेकिन ओकरा लिए शहरों के दरवाजा हमेशा हमेशा के लिए सही बंद भऽ बात गेलै। बोलली बेटा। ई कत्ता जेतै, ने एकरा गांव में रह बास होते ने एकरा शहर में बास होते। अगर घर में घूम के एलै त ओकरा हमेशा हमेशा के लिए खद्धा खोन के अग्नि में गाड़ि देबै। सही बात बुझली? हाँ। मैं हाँ आब त ई बुझाइ हो एतौ नहि, एतौ नहि घूम के, एहि दुआरे केरा तेहन मारि लगलै हन कि डरे टपतौ नहि। ताहि दुआरे कोनो बढ़िया लड़की देख, कोनो मालदार पार्टी के देख आ चट मंगनी पट बियाह हमर कर। ठीक है बेटा, ताकि खूब दान दहेज मिले। ओइ ला तू फिकिर नहीं कर, बढ़िया लड़की से शादी तोरा क के आ देखिए ही दान दहेज रे भाई। नहीं धोछी के बेटी के जरैलो तो हमरे नाम छै बम्मा बाली। बेटी घर के लक्ष्मी होई छै, बेटी सान सारियो। बेटी घर के लक्ष्मी होई छै, बेटी सान सारियो। जेकरा बेटी नहीं छै जिंदगी बेकारियो। बेटी घर के लक्ष्मी होई छै, बेटी सान सारियो। बेटी घर के लक्ष्मी होई छै, बेटी होई छै संसारियो। आ जकरा बेटी नहीं छै ओकर जिंदगी छै बेकारियो। हमरो एगो बेटी ये, ओकरा शादी विवाह क क हमहूँ फ्री भऽ गेलहुँ। आइ जा रहल छी बेटिए के ओतऽ ढोराईपुर में अपना बेटी के विवाह केलहुँ ढोरबा के बेटा के साथे। लेकिन बियाह कला में ततेक झंझटि केलक, ततेक झंझटि केलक दान दहेज के खातिर। ताहि दुआरे हम कहलियै से एते झंझटि नहि करू, शुभ शुभ विवाह होइ दियौ। अहाँके 6 महीना के समय लै छी, हम एकटा सामान अहाँके हम पूरा के दऽ देब। लेकिन हमरा ओते सक्षम नहि भऽ पेलहुँ। चाहलियै कि देबै हम 6 महीना के बाद, लेकिन किछु सामान नहि जोड़िया पेलहुँ। जा रहल छी बेटी ओतऽ, कहतै तऽ कहबै 6 महीना के और समय दिअ आ पूरा रुपैआ अहाँके हम दऽ देब। एकटा एकटा दान दहेज जते बकिया है सबटा अहाँके हम पूरा कऽ देब। जा रहल छी बेटी के भेंटो घाट केनाइ बहुत जरूरी यऽ। अरे तोरी की कहि रहल छै, के छै से नहि के के छी? आय भौजी, की भेल भौजी? भैया मारलक? हँ नहीं बौआ। तऽ कानै छी किया? अपन किस्मत पर कानि रहल छी। की भेल किस्मत से कानि रहल छी बाजू ने? पता नहीं भगवान हमर किस्मत केहन बनल से नहीं जाए। हमर बाबू धूमधाम से शादी बियाह हमर केला। हाँ कल के हमर बेटी सासुर जात तक खुश रह, खुशी खुशी अपन जिंदगी बिता। और सासुर में आबि के कुछ नहीं के लिए अपन परिवार के खुश रखे के खातिर अपन सास के, अपन घर वाला के, अपन परिवार के हर सदस्य के खुश रखे के कोशिश केली। लेकिन तैयो तैयो हम केकरो पसंद नहीं, सब हमरा मारे पर लागल रहैया। सब मारे पर रहैया? और वो दहेज के खातिर, दहेज के खातिर। अब आई कहियो हमर बाबू के जितने से करता रहते उतने न दहेज देते। अहाँ बाबू के जितनी जुड़ते ततनी देते कि जबरदस्ती किछ को देते। वही बात सब लग आइ तो हमर जान ले बचल गेल छै। उ केना भ जेते भैया सबके, अहाँ के साउस के केना भ जेते? बात जान ले के समाज छै ने सबसे बड़ा, किछ को ने सकै छै। इंसान हैवान भ गेल है। देखे नै छी दहेज के कारण एक पुतोह के जान ले बचल गेल। ओकर दिन बाम भ गेलै, अहाँ के ने भेलै, ओकर भ गेलै दिन बाम। जते उ बुझि रहल छै दहेज के कारण हम ककरो मारि देबै से कखनो नहि चलि सकै छै। लेकिन आइ ने काल्हि तऽ हमरा लगा ओकरा सबके हाथे मरबे करबै। ई की बाजि रहल छी भौजी? ई सासुर के अलावा तऽ हम कतौ जाइयो नहि सकै छी। किया भौजी? हमरा तो चलू भौजी, ओहि ला नहि छै कोनो अथी। नहीं बौआ, हम राखि सकै छी। आइ ओते कते दिन रहब हम, कते दिन सोचलू नहीं हर जाब, लेकिन नहीं हरो कौन मुँह सजा। बाप में डर रहे है तो ये इंतजार करते रहे है कि हमार बेटी अगर सासुर से फोन करत तो कोनो खुशी के खबर सुना। और ये हाल में जब अपन नैहर हम जेबे तो हमर बाबू के दिल पर की बीतते, तै के लगा अपन कदम पीछे कर ले छी, नहीं रोने जाय छी। तो फोन नहीं केलिए बाबूजी के? की कहबे फोन काका, अगर ये सब बात कहबे तो की बीतते हमर बाबू के दिल पर? दिल पर तो एते बीतते से हद से फाजिल बीतते। ते दुआरे कहीं नहीं जाओ। भौजी हमरे तो चलू तो फरिएते कोनो चीज, सब चीज के रास्ता होय छे। चलू चलू कानून है चलू। ओ लेकिन कते दिन आगे घरे कते दिन राखै ला हमरा एते कमी नहीं है। चलू चलू। लेकिन अगर हमर घर के लोग बुझत कि अहाँ के ओतऽ रहै छियै तो अहूँ के कुछ कहत तो हमरा की कहत? ओकरा बजा हम पाइ ने देबै, हमरा किछु कहत तो उ हमरा औरी बतायत। चलू चलू। बौआ आगा की सोच रहल छ? ये हम की सोचबै, तू ही ना सोचबी कि आगे की करबी नहीं करबी। मौसी से बात कलिए है, तोहर मौसी कहलको बढ़िया लड़की है, अच्छा घर दुआर है, आ पाई कौड़ी कसिया के देते, जे तू मंगबह सबटा तोरा पूरा करते। सुन ना, अपाची गाड़ी देते है? अपाची की सोना चांदी सब चीज देतो। तो एकटा हम हनुमानी बना लेबै एक भर के, आ तकर बाद एकटा अंगूठी बना लेबै, अंगूरी में पहनबै की। हां हां। आ सुन ना, हम अपना बियाह में तोरा लहंगा खरीद देबो। हां हां, लहंगा पहन के हम नाच करबै, छम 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 छम। मैं ना बीड़ी एक दो धूक हमहू मार लै छी। तू केहन बेटा छे, मैं के मुंह से छीन के पी लगले। दाई गे बेटी फोफी गे कहाँ छ गे? बौआ समय देलू, अब की जवाब देबी? ओकर बेटी त घर पर हेबे नहीं है। उहे बात त हम देख रहल छी, ई बुढ़वा कतऽ से चले लेकर की कहबे, कोनो न कोनो दिमाग लगाबे पड़तै। बाबूजी गोर लगै छियन। हां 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 समधिनी नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैसू और बैसू। बढ़िया छी समधिनी? चिकन पर बढ़िया। बैसू। घर पर सब ठीक ठाक या ना? हाँ हाँ, घरों पर सब ठीक ठाक या। पाहुन। हाँ बाबूजी। की अखन गाँवे में छी? हाँ हाँ घरे पर छी। चलू बढ़िया बात, बढ़िया बात। अब की जवाब देबी, की कहबी ओकरा बाप के से कोनो? ओए कहबै ने तू शांत। हमर बेटी नहीं देखाई दे रहल या। शांत दाई पाहुन केकरा खोजै छियै? हमर बेटी नहीं देखाई दे रहल या। बेटी घर में रहत तब ना बेटी देखाई दे। घर में रहत तब। हां देखियो केहन बात करै सही बात हमर बेटा कह रहल है। केहन बेटी जन्मैले छली से बेटी आके ई घर में आग लगा देलक। कोन मनसा छोरा रखले छला तकरा लेके आके के बेटी उड़ाई गेल, हमर सबके नाक कान कटवा देलक। सही बात कहे हमर में। हां हैं केहन बात बाजि रहल छी हमरा बेटी? केहन बात बाजि रहल छी? हैं फरवड लड़की से हमरा बियाह करा देलियो। हैं हे नमान, एहन बात न बाजू हमरा। एहन बात करे न बाजू। रोक ने अहाँ के बेटी। अरे हम जाने बचलन चल बचलन बिहाया छल, अरे हमरा छोड़ के दोसर मर्दवा संग उड़ेल गेल। अहाँ सब जे एहन बात बाजै छी। अरे बेटी के बाप हम छी, हम अपना बेटी के बारे में हम जानबै कि अहाँ सब जानबै? हां त कहां बचपन से रहल हमरा ने। कहां गेल बेटी? रही त घरे में न रही। बेटी घर में रहित रहे त घरे अंगना में न रहिती रे। बेटी नहीं है, बेटी अहाँ के एहन कुकर्म कैलक कि की कहू अहाँ के। हम सब त बाजै छी त लाज लगैया की रे बौआ? हां गे मैं हम सबटा बात बुझै छियै ना। हम झूठ कही बाजै? तू किया झूठ बोलबी? हे भगवान, हमर बेटी एते बड़का गलत कदम उठा लेलकै। हां अरे कोनो गलत कदम अगर उठैते तो उ त नहिरा नहिरे में न उठेते। नहिरा में केहन सुंदर हमर बेटी रहै छल, आ सासुर में आबिते मातर। त अहाँ के कहे के मतलब की है? हम सब झूठा इंजाम लगा रहल छी। नहीं नहिरा में अगर करतो ह त बात के चाप देन होबे हैं, ताकि ससुराल में आके ना कन हम सब तू नहीं बुझै छी। समाज झाँप पोत के बियाह केलकै कि लड़का वाला के पता नहीं चलल, लेकिन अहाँ के बेटी इज्जत खंदा करे में तब इज्जत रखत रे। बात खत्म कर बाबूजी, हिनकर बेटी हमरा घर में नहीं है। अब कौन छोरा मर्दाबा संगे उड़ल नहीं उड़ल से नहीं जान। जाओ जाओ जे कता गेले नहीं गेले खोजू। हम अपना बेटी के लेल साड़ी चूड़ी सब आनने चलो, कते शौक से हमर कनिया सैत के देने चल कि ल जाइयो हमरा बेटी के देबै। सावन के महीना एले, हरियर साड़ी पहिरतै, हरियर चूड़ी पहिरतै, बड़ सुंदर लागत हमर बेटी ई सब पहिरत। आ हमर बेटी एहन तरह के कदम उठा लेलक। कदम उठा लेलक, विश्वास नहीं भ रहल या। बुढ़वा विश्वास नहीं कर रहल, एकरा विश्वास दिलाही। चुप ना तू, चुप। जाओ ई सारी चूड़ी ल के जाओ आ देखबे कोनो छोरा मर्दवा के लके होत कतो हाट बाजार पर कतो होत गांव घर में उड़ रहल होत त देबे खोज के। जाओ जाओ, हमरा घर में नहीं आके बेटी, जाओ। कहाँ गेलै हमर बेटी? नहीं गेलै, हमरा एको बेर कहबो नहीं केलक। रिश्ता बनावे ला आयल छै। देखलही ने? हम ओकरा तऽ पते नहीं है कि कौन कौन गिरगिट के रंग हम दुनू माय बेटा लै छी। हाँ। हे भगवान, हम अपन बेटी के कहाँ खोजू, आय कतऽ खोजू? हमरा मन नहीं मान रहल या कि हमर बेटी एहन गलत कदम उठाए। आय हमरा बुझाइ ई इएह गाँव के छथुन, हिनके से पूछे। कहलहुँ कि हम चौरापट्टी से एलहुँ हन। चौरापट्टी से? हाँ। की बात या बाजू? एहि गाँव में हम अपन बेटी के कुटमैता केने छी। एहि गाँव में? हाँ। मंगल जी के चिन्है छियै? हाँ हाँ चिन्है छियै मंगल जी के। हुनके घर में हम अपन बेटी देने छियै। हम गेल छलहुँ अखन अपना बेटी से भेंट घाट करै लेल। हाँ। हमर बेटिए नहीं छै घर में। कहै छै एहन एहन तेहन बात, बहुत खराब खराब बात कहलक हमरा बेटी के बारे में। से कोनो लड़का के लऽ के चलि गेलै। ई सब बात नहीं छै। एगो बात कहूँ? की? तते मंगला हाँ आ कर माँ हाँ तत मारि मारलकै केकरा? फांसी लगा के अहाँ बेटी के। हमरा बेटी के? यौ हाँ यौ, यो हमरा बेटी के मारे पीटैया, अब फांसी लगा के वो मारे के लेल गेल छलै। गेल छलै कि खूब तड़पा तड़पा मारै छलै। हे भगवान, की कहूँ? यानी कि हमरा बेटी के मारि देलकै की? आय मारि नहि देलक, तकर बाद हमरा नहीं रहल गेल। हाँ। तो हम अपना तो रखने छी अहाँ बेटी के। हाँ अपना हो तो हमरा बेटी के रखने। हाँ। कहाँ है हमर बेटी? हमरा बेटी से भेंट करा दिया, हम बेटी से मिले ला चाहे छी। ठीक छै, करा देब, ओहि लए नहि छै बात। ओकरा हम छोड़ब नहि, केस मोकदमा कऽ के ओकरा फंसबै के ये। ठीक है बात कहलिए, आब चुप रहे वाला बात नहीं रहलै। अखन के अखन अपना बेटी के लऽ के जाइ छी थाना पर, ओकरा एहन केस में नहीं फंसेबै, एहन केस में नहीं फंसेबै कि जिंदगी भरि चक्की पीसैत रहि जेतै जेल में, जिंदगी भरि चक्की पीसैत रहि जेतै। रे मंगला बौआ, मंगला बौआ, देखी ना हम केहन लागै छियै? नीक लागै छियै ना? बड़ सुंदर लागै छै ना, बड़ सुंदर लागै छै। लहंगा खरीदली ना? हाँ। तोरे बियाह के शौक लागल छलै कि तोरा बियाह में सबटा सोगार्थ हमरा पूरा भऽ जायत। कहलियौ हाँ कि टोला समाज से चोरा के लऽ के जाओ बियाह कराबे ला तोरा ना, टोला समाज के लोग देख लेतै तऽ प्रचार कर देतै ना कि मंगला के बियाह करे ओकर माय। कहलियौ कखन तक टेम्पू वाला अइतौ? अरे एती हती चा रास्ते में होते फोन केने रहिए तऽ कहलकै हम निकल गए छी घर से। दुनू माय बेटा जे है चुपके से चोरा के जेबै श्यामा मंदिर में, ओते पर बियाह करबै आ जितने रुपया मिलते सबटा तोरा। बियाह नहीं। हाँ। अरे बियाह नहीं, तुम लोग आप सगाई करवाएंगे, सगाई। पुलिस? बाप रे, हमरा तऽ डर पुलिस कतऽ से चलि एलै? तू तू फरचिया फरचिया तू। अरे कतऽ से एतै? हम सब लऽ के एलहुँ हन। की कहलियै यहाँ हमरा बेटी के बारे में? एहन तेहन बात कह के यहाँ घर से हमरा धक्का मार के भगा देलहुँ। हैं की बुझै छियै यौ? हम चुप बैसबै? कहलियै मौगी मरि गेलै, अभी तक जिंदे है कौन? धछिया नहि मरतौ ने, अपना सबके जिए देतौ। समाज कहलहुँ कतऽ छलै अहाँके दाइ? फाट, चुप रहू। पुलिस दरोगा बाबू आकाश के पकड़ लिया, पकड़ लिया, ला जा। हमरा बेटा के नहीं कुछ करू, हमर बूढ़ के सहारा हमर बेटे है। नहीं हमरा बेटा के लऽ के जाओ, हमरा बेटा के छोड़ दिया। सर सर छोड़ दीजिए हमको, हम क्या किए हैं? तू दहेज के खातिर इसके साथ मारपीट करता था हैं? तुझको मालूम है दहेज लेना देना कितना कानून अपराध है? तो सर गच्छा हुआ था तब ना। अरे क्या गच्छा हुआ था? जितना सहमत हुआ वो दिए उनके माता पिता हैं? जते हमरा सकर्ता भेल छल ओते तऽ यहाँ के दहेज देबे केलहुँ। आ कहने चलहुँ अहाँ के 6 महीना के समय दिया, 6 महीना के बाद अहाँ के हम देब। अहाँ सब की केलहुँ? हमरा बेटी के लऽ जाके गाछी में फांसरी लगा के मारे के कोशिश केलियै। शुक्र मनैयौ अगर गाँव के लोग सब नहीं बचैते हमरा बेटी के तऽ आइ तऽ यहाँ जान लऽ लेतौ हमरा बेटी के। आइ तऽ अपना बेटी से हम हाथ धोइ बैठतौ। केहन बात करै छी? अहाँ के बेटी के भला हम जान किया लेब? हमरा कोन जरूरी है? अरे मगरमच्छ के आंसू बंद करत ही, बंद आनथिन, लेकिन नहीं, हिनका तो बस लोभ छलै आ ओहो दहेज के। हाँ, एकरा जब अतबे दहेज के लोभ छलै हन तो कोनो अमीर घर जाके बियाह करते, किया नहीं पहले कहले कि अगर नहीं देबे दहेज त अहाँके बेटी के मारि देब, तहिया मना कर देती, हम नहीं करबे हैवान के साथ शादी हम। अरे गलती भ गेलै, आब जे भेलै से भेलै, पति पत्नी में एनाहिते होइत रहै है, कनि एक दू हाँ, चारि थप्पड़ कोई देबऽ बात चाही। नहीं, गलती भेलै ना, पति पत्नी में एक दू चारि थप्पड़, फांसी जखन लगल अगर मर जैतियै तब आब एको गो रुपया नहीं लेबै, एको गो रुपया एको गो दान दे जते हाँ, हम तो बोलेगा ही नहीं करेंगे गलती, गलती कर छी, कोनो जरूरत नहीं है, कोनो क्या बोलते हो? हम नहीं लेब दहेज, हम नहीं लेब दहेज, हमरा कोनो सामान नहीं चाही, मुंह के तक छै दुनू के लगा प्यार पकड़ै छी, नहीं नहीं छोड़ दिया दोनों को जेल में सड़ाएंगे जिंदगी भर। निकलो बुढ़ी, निकलो निकलो, खाली करो। इंस्पेक्टर साहब हम सब कुछ नहीं कहलिए, हम सब बेकसूर छी। छोड़ दिया हमरा, माफ कर दिया, माफ कर दिया हमरा, केनो छी त पति छी ना यहाँ के, माफ कर दिया हमरा। अगर अतबे अहाँ बुझतियै ना कि केहनो छी त अहाँ के पत्नी छियै, अरे दहेज के रुपया लऽ के की करबै, 2 महीना 4 महीना खेबै पीबै उड़ा देबै, ओकर बाद त जिंदगी भर अपने कमा के खाय पड़त, और चंद पैसा के खातिर हमर जान लेला तुल गेली, तखन नहीं सोचलियै अहाँ। माफ कर दिया, कन्या ये हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़का गलती भ गेल। अहाँ के कोनो काम धंधा नहीं करे बउआ। हाँ। कहलियो कि घर में जे काम धंधा होते खाना पीना हम बना लेबै आ सबटा काम धंधा तू अरे कर। क्या क्या सोच रहे हो, चल निकल निकल सर, चल निकल, छोड़ दीजिए, निकल, सर छोड़ दीजिए, चलो ना ससुराल, दूसरा ससुराल लेके जा रहे हैं। छोड़ दिया हमरा बेटा के। नहीं, अगर इसका छोड़े के नहीं, अगर इसके जब तक सबक नहीं मिलते तब तक छोड़ते नहीं। यह भेनाइए छले, भेनाइए छले।